कतऽ गेलखिन नहि गेलखिन कोनो ठीक नहि छै। कनि कनि साँझमे किछु कहितियै आनै लए साग सब्जी, किछु नहि छै ने घरमे, नहि प्याज छै नहि आलू छै, किछो कतहु नहि, कोनो ठिकाने नहि। कतऽ गेल रहियै अहाँ यौ? सुनू ने, खाना हम कथी बनेलियै? खानामे कहलहुँ साग सब्जी आनै लए, आनि देलियै? हँ, नहि आलू छै नहि प्याज छै नहि किछु हरियर सब्जी छै। हँ, तऽ किछु नीके निकुत बना देबै, बुझलियै? नीके निकुत? अरे कनमा जे छै बहिन आबि रहल छै, एकबे आगे फोन कऽ देलकै, बुझलियै? हँ, तऽ बहिन आबैए तऽ नीके निकुत बनाबू। हँ, आ एगो अहाँके बात दिक्कत कथी भऽ कहू गेलै? हँ, जे अपने तऽ 2 महीना पहिले गेले छल आ फेर अखन की करै लए आबैए? आ ये तऽ की भऽ गेलै? तऽ नैहरमे एनाहिते अबै छै जाइ छै। हँ, तऽ अहाँके बहिनके नैहर यऽ आ हमरा तऽ नैहर छै ने। की हम कहऽ तऽ चाहै कतहु से देहे भसिया के आयल छियै। बाप हँ? रे बाप, ये हम अहाँके आइ साल भरिसँ कहै छी, आइ हमरा 8 महीना 9 महीना भऽ गेल नैहर गेला से, जे कहै छी जाय दिअ जाय दिअ, से एको बेर जाय के नाम नहि लै छियै। ये हँ? तऽ ओकरा नैहर, ओकरा सासुरमे जे छै ने सब छै, बुझलियै ने? सब देखैत देखैत छै। अहाँके नैहरमे, अहाँके सासुरमे के ये? हमरा सासुरमे तऽ आओर भने केओ नहि यऽ तऽ हम अकेले चलि जायब घरमे ताला मारि कऽ, से तऽ होइ नहि यऽ जे गेल से तऽ कहै छियै हम जायब, तू नैहर जेबहीन आ बहिनके नहि मना कऽ सकै छियै। अच्छा, बहिनके मना करियै? हैं, बड़की बहिन छै, ओकरा मना कऽ दियै? बड़की बहिन अहाँके नहि तऽ बड़की बहिन सब दिन अहाँके एनाहिते गाबैत रहैया। ड्रामा नहि बुझलहुँ चाही। ने, ड्रामा हम नहि बुझलियै करै ने? छी। आब यदि अबै छै तऽ चुपचाप जे छै अहाँ जे खाना ताना बना दै छियै। हमरा बहिनके माछ बहुत पसन्द छै, बुझलियै? आ माछ लऽ कऽ अबै हँ छै। जाउ ने, माछ नेने आबू गऽ, माछ बना दै छी। की भऽ गेलै की तऽ? भऽ गेलै? आँय? नहि तऽ अहाँके बहिन आबि तखन अहाँके मोन तड़पित भऽ जाइए खुशीसँ। हँ, अखने हमरा नैहर से कनि केओ चलि आबू ने, हमर भाइये जे तऽ बहिन अबै छै तऽ मोन केकरा नहि खुश हेतै? अहाँके नहि खुश सबके होइया? मोन खुशी होइ छै। हमर जे भाय अबै छै तखन केना करैत रहै छियै? हँ। अहाँके भायमे हमरा बहिनमे अंतर तैयो नहि की छै? अंतर छै? तऽ अहाँके जेहने हम अहाँ लेखे हमर भाय, तेना हमरा लेखे अहाँके बहिन, ठीक छै ने? अहाँके बहिन आबैए तऽ अहाँके एतेक टाके छाती बड़का होइए फुलि कऽ, हमर नहि, ठीक छै ने? हँ, तऽ मतलब अहाँके कथी विपत हँ, पड़ैया? हमरा विपत पड़ैया। जखन कि आयत तऽ कथी के चाय दिक्कत दिअ, छौ? पानि कथी दिअ, के अथी दिक्कत दिअ। छौ? कथी के दिक्कत छौ? तू करी ने मन सामने से नहीं है, तू केना करै छी? कनी बहिन आबै छन तऽ बड़ खुशी खुशी हेतै। थूरा लगबो ही ठुम, बुझला हँ, ने? थोड़ा थूरा आब थुरबे करबो की? आइ से थुरबे करबो। आइ दिन से भऽ गेलै तोहर स्टार्ट, ठीक छै ने? इएह बात तऽ बहिन आबिते छौ जे ओतऽ बहिन के नहि होइ छौ सासुर मे लड़ाइ झगड़ा, तऽ एतऽ आबि कऽ लड़ेतौ झगड़े। अच्छा, तोरा से लड़ै एलु? तोरा से लड़ै एलु? की जानै छियै, की जानै छियै? जे बड़की ननैद छै तऽ कहियो कि जानै छियै? एगो टिकलियो सिन्दूर जानै छियै? हँ। गए तऽ तू दै छी, तू दै तऽ छी। हम एतऽ तऽ के आ यदि के नहिए करै छै? देलकौ? तू करै छी रोमन तू करै छी, एतऽ जे आबै छै सेवा सुरखा। रे बाप। बाप रो बाप, बहिन के मना करही नहि आबै लेल। हमरा तऽ नहि हैत किया नहि तऽ हमहूँ जायब नैहर। अच्छा, बहिन के हम मना कऽ दियै? तऽ हमहूँ, हम तऽ कोनो बात नहि, सेवा करी बहिन के। हमरो नैहर, हमरो गाड़ी आनि दे, हमहूँ चलि जायब नैहर, ठीक छै? हमरो नैहर यऽ ने, हम तऽ ओकर नैहर के नहि आब छी। एक बैग यदि हम कहबै जे हमर कनिया नैहर चलि गेलै तऽ हमर बहिन के बुरा किया नहि तोहर लगतै? बहिन एक बैग एतौ, लेकिन हम नहि एक बैग जा सकै छियै? हँ। गे। तोहर बहिन एक बैग आयल हेतौ। जे हम अपना बहिन के हम फोन केलकै, कहलकै जे हम एक बैग आबि हँ, रहल तऽ छी। नहि तऽ तू फोन कऽ दही जे हमरो कन घरवाली जाइ छी। गै, तू झगड़ा लगाबऽ चाहै झगड़ा छी लगाबऽ घरमे? चाहै छै। हैं? कथी कऽ? हँ, हम कथी के करबो से कह ने। देख, सुन। पिछला बेर नहि तऽ आयल रहै तऽ एक रत्ती बात के तीर के एते टक कऽ देलक। हँ। आगे एकरा हम मौगी कहै छियै के जे कोनो छै बात नहि, बड़ पैघ छै, पैघ छै तऽ किछु जवाब नहि दै छै, देख मतलब तू की? इज्जत बुझै छी? हम इज्जत हमर करै केओ छी बुझैया? के बड़का के? हमर केओ बुझैया जे ई छोट छै से? हँ, जहन हमरा केओ करत तखन हम करबै। ई मौगिया जे छै एक टांग नाचऽ लगै छी। हँ, हमरा तऽ नहि हैत कैल, ठीक छै ने? हम नहि करऽ किछो नहि पड़तौ, करबै। नहि नहि करबै। करबो, ठीक छै ने? नहि करबो। नहि करबी तू? नहि। थूरि देबो। थोड़ि थूरि देबो। देबो। हँ, से जे करही, मारहीन पीटहीन, हम नहि करबो। देख, आराम से कर रहल छी, आराम माछ से नहि लऽ कऽ किछो अबै नहि छी। माछ लऽ कऽ आबै, किछो लऽ कऽ, मुर्गा लऽ कऽ आबै, हमरा से नहि हैत। आगे तू जे ना एकटा बात बता तऽ, तू जेना जे ड्रामा जे करै जे छी से नीक लगै छौ? हमरा बड़ नीक तो लागैया। आदमी अबै छै, खुशी खुशी अबै छै। हमरा जब खुशी वाला लोक रहै छै ने तखन लोक खुशी खुशी होइ अच्छा छै। तो विपत वाला ठीक लोक छै छै ने? विपत वाला लोक छै के? लेकिन ओहन हैं? इंसान नहि छै खुशी खुशी वाला। कथी कऽ देलकौ? कथी कथी कऽ कऽ देलकौ देलकौ? तोरा? हैं? हम की केने रहियै पिछला बेर? हँ, कनिटा के बात भेल भेल रहै ने, ताहि बात के लेल छोट बात के बात पतंगा के लेल कऽ जे छै देने रहै। मौगिया जे छै दिमाग मे जे छै ने हँ। घुसा लै छै। घुसा नहि लेबै तऽ घुसा नहि लेबै। हम की बुझै छियै ककर? ककरो किछु बुझै छियै हम? गे देख, सुन हमर बात के, आराम से अखन अबै छै तऽ आबऽ दही ने। हँ, आब हमहूँ नैहर जायब, कोनो बात नहि। तऽ चलि जो नैहर जो। हँ, हम तू जेबे चलि, करब। चलि जो। हमरा अखने गाड़ी जो। गाड़ी हमरा ठीक कऽ दे। हम हम केला जायब। कऽ दियौ? हँ, किया नहि कऽ देबही? गै। किया नहि कऽ देबही? कोना कऽ देबही तऽ अपने चलि जायब, ठीक छै ने? तखन किया जेबै मौत पर गिरैके? हँ, तऽ चलि जो ने, तऽ घरमे कथी ले जाइ छी? हम अपन सामान से कथी लेब ले सामान? लेब नहि तऽ लऽ के हाँ? आयल छह गे? तऽ कथी तोहर हम लागल साइड छै कऽ देने छियौ, कथी हमर साइड माय कऽ देने साइड छौ कऽ देने कथी छौ। साइड कऽ देने छौ हमरा ओनाही दऽ देने छै हाँ बाप रे, हमर नहि माय देने अपने छौ। देने छै कथी देने छौ जते तोरा तोरा माय? घर मे नहि रहौ सामान ततेक लऽ कऽ हम आयल छी अपने ओ, ठीक छै ने ओतेक हमर ओ। माय बाप अपने दऽ देने नहि, तोहर रहै माय घर बना देने छौ हाँ, तोहर घर माय कथी तो घर दऽ दऽ दही ने बहिन के घर लिख दही घर ठीक छै ने तू हाँ दिमाग लिख छौ दही तोरा माय, तोरा दिमाग पर छौ दिमाग तोरा पर दिमाग छौ और उकटि रहल नहि छै। दिमाग पता नहीं यार कौन फोन रखने है कौन नहीं यार दिमाग के चक्कर। हाँ तऽ हमरा गाड़ी ओ, पर अथी कऽ देलक कथी हम भेलै? जायब। थूर देबो ओ हाँ, कथी दुनिया भेलै? बहसबाजी करे छ हमरा पर फोन आयल छल तोर बहिन के बहिन के आयल छै हाँ चौक पर आयल है जाके आबि गेलै लऽ मोहक खा रानी अरे, जाइयो हमरा आटा तऽ के कनि- पानी होगा अरे। आरती उतारि कऽ देखी ये हमरा कनिया के की भेलै? कनिया कऽ की अरे, अहाँ सब की अट्ठा देखबै? बार्ज देखू घर ने, में आठा फंसा बाजल, देलकै। गिरेबै नहि। अट्ठा बार्ज कथी रहै? भेलै की? हमर बहिन अबै छै तें दुआरे एकरा विपत पड़ि गेलै जा अरे विपत थोड़े विपत बात वाला की बात देखने रहियै पिछला बेर अहूँ सब देखने रहियै ने कनिको बात तऽ कते तीर के कऽ देने रहै अरे हाँ? एनाहिते होइए सबके घर में हमहूँ हमरा जाइ घर में छी नहीं नैहर। होइए हाँ, तऽ हमहूँ मुंह तऽ नैहर पड़िए जाइ छी। मौगी के जे छै ने जा। सुइया से मुंह से सीध अहूँके बहिन आबैये ने हाँ। हाँ? अहूँके बहिन तऽ आबैये 6 महीना साल भरि पर हाँ, तऽ की और भेलै? लोक के नैहर नहि छै तऽ हम हमरा तऽ बहु है तऽ कहाँ एना अहाँ जकाँ करे के भाई हाँ तऽ नहि अहाँके बहु बड़ सज्जन यऽ ठीक एक छै बात बताउ सतवर्ती सुनू। बहु यऽ अहाँके अहाँ आइ बड़ा ननद बेकार आबि रहल छी। है आ अहाँ जे आइ जेबै नहीं रहा की कहते हाँ तऽ जेबै नहि वएह तऽ बात तऽ हम कहि रहल छी वएह बात हम जेबै कहि नहि रहल तऽ छी। जेबे करबै की? हमर बहिन हमरा कते मानदान करै छै भौजी बड़ हमर बात मानदान मानू करै। हयो आइ तक एगो टिकलियो जानै छियै एगो सिन्दूरो जानै छियै कुत्ता एक हाथ पैठी में चूड़ियो कतऽ जानै छियै हाँ आ तकर बाद आइ से एतै तऽ चाय बना कऽ खेनाइ बना कऽ एना की ओना भऽ गेलै गे? दू चारि की दिन भऽ लागि हाँ तऽ दीही ने कनि सब तू बना कऽ तू बना कऽ दीही गेलै? हम बना के देबै हाँ, दीही ने। लाज नहि लगतौ हमरा नहि लागै तऽ तोरा बियाह कऽ कऽ नहि लागैए लाज हमहूँ जाइ छी ये नैहर। भौजी। हमहूँ नैहर जाइ छी ज्यादा घूर देबै हम घूरि देबै हम। हम हम बात करै छी गुस्सा पी के थूकू कथी के आबे है एक दू कथी दिन के ला थूकू? कोनो तऽ सब्जी हाँ? ने नहीं रहत तऽ लऽ जाइए अपना घरमे रखियौ ने लऽ जाइए केहन बात करू? अहूँ तऽ भाइये छी गै, मानै छियै भाई छै तऽ हम केना लऽ जेबै गै, ओकर सहोदर भाय हम छियै सहोदर भाय हम लोक हमरा दुस घर पे दे हेतै कि जाके। दोसर के घर पे भैया जेतै? हमरा से ज्यादा तऽ अहाँके दुस दे कथी के दुइस देत हमरा अहाँके हाँ? नजर हमरा लग हमरा जेतै। सब पर छै तखन ओतुका लोक के नहि देखै छै मौगिया के ठूस लड़ना जरूरी छै देखियौ ठूस भौजी, लड़ना जरूरी छै। सबके घर- हमर माय रहते ने तका ठूस ठूर कथी के देते कथी के सहिए दुइस में। देतै, कथी के ए हो काकी एहन आदमी बताबऽ आ ओकर पुतोहु एहन हाँ तऽ जाउ आटू के बहिन का हम ने कोनो माछ आ फेर आने से आदमी ओ जहाँ के जल्दी लागल हम जायब अरे बाप रे हमहूँ जायब नैहर देख हमरो गाड़ी तक आनि दियौ हमहूँ नहि जायब बता बताब हम की करिया हैं गई की की करी एहन कहीं नौटंकी भेलै हन देख आब बहिन हमर आबि गेल छै 2-3 दिन के लेल देखबै हाँ। जे जेना छै रहतै ओहिके बाद कहबै कि छी हम तोरा नैहर से फोन आबि गेलै एक बैग जे छै कोनो काम आबि गेलै आब कनि हाँ, सबर रख ई ई चलते हाँ? अहाँ आइ फेर काल्हि चलि जाउ काल्हि एना बात कऽ देबै बहिने बनायत खाना हम जाइ छियै नहि तऽ हमर बहिन जे छै तमसा लगतै बहिन के तमसा आ लागत देखो हो